धनुषा केना एलियै? हँ, तबके बाद की भेलै अपने अहाँके जे बाइ द वे हम गर्मी छुट्टीमे एकाएक हम सीधा घूमऽ चलि गेली। तऽ शिक्षा शाखाके आयल रहै अपनेके रामपुर कृषि कैंपससँ पत्र जे I S C टीचरके जे बेस इजी करऽके लागि पठा दियौ अहाँ। तऽ ई हमरा जे है से हमरा पहाड़मे जाइसँ बड़ा दिक्कत बुझाय। तऽ ओ कहीं नहि ने सारा खर्चा दै छी। धनी मनी के लड़का रहिए तऽ अपने के खान पीन बढ़िया चाही। तऽ हम नहि नहि, अपनेके जाही पड़तै। तऽ शिक्षा शाखा ओहि समयके हमरा प्रेस कऽ कऽ रामपुर पठेला। तऽ रामपुरमे हम जे छै कि B S C A G E D के शिक्षा ओहिमे प्राप्त केलियै। ओहि हमरासँ एक बैच जूनियर प्रचंडो जी छलाह। तऽ प्रचंड जी हमरा सुनके बुझू साथी ओहि समय तऽ पुष्प कमल दाहाल कही प्रचंड हमसब बुझबो नहि करी। जहन ओ महामारी के सुनिए प्रचंड प्रचंड तऽ हम के, लेकिन आओर साथी सब तऽ पता चलल जे पुष्प कमल दाहाले के उपनाम छै प्रचंड छै। तऽ हम ओहिसँ B S C A जी कऽ के एलहुँ। तऽ बी एस सी ए जी केलाके बादमे सिरहा इसकुलमे एग्रीकल्चर नहि रहै, तऽ अपनेके मोहन ब्यामाबी मिर्चैयामे रही कृषि। तऽ ओहि अहाँके जे हइ से अहाँके जे हमरा ओहिके राम प्रमोद यादव छलाह हेड सर, ओ हमरा बजा कऽ ओहि लगला। तऽ ओहि हम कृषि टीचरमे ओहि हम ज्वाइन केलहुँ। फेरो अहाँके जे लहानके हेड टीचर कामेश्वर चौधरी, बहुत सम्मानित पूर्वांचलके जे सम्मानित हेड मास्टर मध्य छलाह कामेश्वर चौधरी, जे लहान इसकुलके हेड टीचर छलाह, ओ हमर कृषिके एक्टिविटी देखलकै तऽ ओ हमरा डायरेक्टर साहेबके कहि कऽ लहान लऽ गेल। तऽ हम लहानमे ओहि जंग कृषिके कते साल के बात हेतै? ई 2000 अपनेके 36 सालके बात है, जे जहिया बहुदल निर्दलके जे संघर्ष रहै तऽ हम लहानेमे रही। हँ, तऽ ओहि लहानमे हमरा बहुत सामाजिक प्रति सम्मान मिलल। ओहि जंग हेड सरसँ हमरा बहुत इज्जत प्रतिष्ठा। तऽ हम भाइमे अकेले आ घरमे कोइ नहि, तऽ हम अपना बड़ा जिद केलियै जे अहाँ हम गाम पर जायब। तऽ बड़ा बहुत जोर कर नहि, गाम पर नहि जाउ। उनकर एकटा अखन तक हमर लाइन याद है जे जीवन के यथार्थ है। ओ कहले देखू हाथी सर, तुलसीदास से अहाँ बड़कानी भऽ गेली। तुलसीदास जी जे रामायण लिखलकै तऽ हुनका संसार पूजऽ लगलै। जहन ओ गाममे जाय लगलै तऽ लोक ओकरा रास्तामे तुलसिया तुलसिया कहऽ लगलै। तऽ बुझलियै सम्मान की मिलत बेजत। तऽ वही से रस्ते से घुरि गेलै। ओटा लाइन लिख देलक अंतमे, तुलसी वहाँ न जाइए जहाँ जन्म स्थान, पिछला नाम धरत है देत न कोई सम्मान। लेकिन हम हुनकर बातके काटि कऽ है ने हम चलि एलियै अपनेके धबोलीमे। जनार्दन मंडल जी वहाँ स्कूलके अध्यक्ष छलाह, अरुण कुमार झा हेड टीचर छलाह। तऽ ओहि हम कृषि टीचरमे स्थापना भेली। आओर 2052 सालमे जे हम गेलियै।